एको रति एकरा सबके घर में कोनो काम नहीं बुझाय फुराई है। एक रति नहिरा की चलि गेलियै, सब है गंदा फैला के रखने, देखते कते खर आर भऽ गेल है अंगना घर में। दिमागे नहीं है, कोई कही वाला नहीं रही है तो यार सुनते के कर आब दे छियै। भौजी। फोन करलक है, हमको कही। ए भौजी। हाँ, भौजी। कहू ना। हम अबै छी केना घूम के। घूमऽ जाइ छियै? हाँ। आइयै, यहाँ के एको रति घर के टेंशन हवा कि नहीं? आय? कथी भेल से? देखबे करै छी, अहाँ के भैया विदेश कमाई हब। आय, आ ल द के एकटा मर्द मानुख अहीं छियै घर में, जर जवान बहिन हब, घरे रहबै, किछो सोचबै तब ना होतै। ए भाई, जहिया सोचक रहते ना सोच लेबे। कथी हैं? अकेले छी घर में मर्द हम त लाठी लगे पहरा दी गेट पर। हाँ त कथी पहरा दीही पड़त कि हमरा कोनो काम रही त दोसर कोई के हमरा खोजऽ पड़ैया। रसीली का है रसीली? हम किया ना गेलियै, ओहने रहते हैं घर अंगना में लगैले। अरे देखियौ भाई, त। तू अहाँ बुझबै ना कि हम बुझबै सब, हम सब नहीं डिस्टर्ब करवा। भैया आइए भौजी, हम जब अपन साथियो घरे चलि जाते त केना डांटैत रहै छी, आ भैया आते घूमऽ जाते एको बेर कहै छी कुछो? पता चलिए हैं, तोरा वजह से हमेशा भौजी से बात बात सुनऽ पड़िया। त तू जाइ छौ घूमऽ त कुछो नै, हम साथी घरे जाइ छी त डांट देखलिए देलिए। ओए, हम लड़का छी, कतौ जा सकै छी, लेकिन तू लड़की छे, दिमाग में केना घुसी हौ? त साथियो घरे नै जीतै। नहीं, कतौ हे नहीं। भगवान, कैला अब लड़ै छी? खा लू आ दुनू भाई बहिन घूमैत फिरू, कोनो काम तऽ नहि हवे नै। होती भौजी, आ जाय दे। जाइ छी हम, नमस्कार। आ तू घर में जा। लबरा कहाँ के, किया न गेलियै? केकरा जोरे एकरा बियाह होतै? मारतै घरवाली बढ़निये बढ़नी। हे आइ हमरा जाय दे हमर साथी घरे। आ ई सब दिना साथी घरे कथी करऽ जाइ छियै? दुनू भाई बहिन के चालि खराब है। एकरा किया न गेलियै? कोन घर बास होतै? साउस ससुर से मारि खैतै दिन राति। पता है अकेला भी सीमा पसंद छै, सिंपल एंड स्वीट। पिता के देखी छी लड़की सब के तते ताम झाम छै ने, आ खाली सोया मेकअप तऽ रही एक मन मेकअप। माँ घरे सब्जी मांगे बुझलियै, लागे हमर भौजी सब हमरा सब बहुते प्यार करे, हमरे बात सुनै। तऽ हमरा से कोनो नहि करै छै। आनि गेली सब कोइ खाइत मात्र बाबूके। लेकिन अहाँके बाबू दिया सुनने छी बहुते खटूस सब। तऽ अहाँ ओहिके लागी टेंशन केना लै छी? हमर बड़की भौजी है ने, से मना लेती बाबूके, हमरा विश्वास है। मना लेतै, बस हम इएह चाहै छी कि अपना सब ने बियाह शादी धूमधाम से। ए, अहाँके कि हम एते दूरमे पूरा बराती साज के दूल्हा बनि के हम अहाँ दुरा बजाय चाहै छी। आबै चाहै छी। पैसा आरो सा छौड़ी एक नंबर पागल है। हम एकरा जरे प्यार कर छी, हमरा जरे प्यारे नहीं करे है। आ ई ओहि टोल के अठीबा जरे लागल रहे, पता नहीं ओहि अठीबा में की लागल है। अच्छा कोई बात नहीं, हमरा प्यार के ठोकरे ले नहीं, रुक पहले तू। हमर भौजी कथी कहियै, विदेश जाओ विदेश जाओ। ना बियाह भऽ जायत तऽ हाँ, सब चीज तऽ ठीके है। देखियौ ने, अंशा के मन खराब भऽ गेल यऽ, हॉस्पिटल लऽ के बाबू गेल है। अहाँ के चिंता नहि करू ने। ये अहाँ नहि छी तऽ की भेलै, हम छी ने। पूरे घरके हम देखरेख कऽ रहल छी नीकेसँ। आ समय बेरा अखनी देखै छी केहन है, तऽ मन खराब होइते रहै छै। दबाइ उबाइ देतै डॉक्टर, ठीक भऽ जेतै। कथी कहलियै? कहाँ खैलियै अखनी? आ बाबू खैनही नहि, हम खा लिए। घरमे सबसे पहिले बाबू खाइ है। अहाँ ओते टेंशन नहि ने लू। आ बाबू अबिते होते, अते बाबूके खाइ ला दऽ देबी, हमहूँ खा लेबी। आ होते काम है अखनी, राखू केनका होते। देख, टेंशन ले वाला बात नहीं है। ई दवाई गोटी खेबी ने तऽ अपने ठीक हो जेबी। कथी छलै से कह ने खोलि कऽ। कहाँ किछो छलै, तू कैला ते जिद बान्है छी? डॉक्टर कहलकै कथी इन्फेक्शन भऽ गेलै, खून पेशाब चेक करबे केलकौ तऽ ओ दवाई देलकौ चेक कर, आ ओ खेबी तऽ तोरा अपने आप सब चीज ठीक भऽ जेतौ। ओतबे दुख के एते दवाई देतै? खून में प्रॉब्लम छलो ने बौआ, ताहि दुआरे देलकौ। चल, ओते बात नहि कर। की जाने गेली केहन बाप मतार छलै एकर। भौजी, केहन बात बजै छियै? हमर बाप मतार तऽ अहूँके सासु छलै ने। भैया जे सुनत तऽ कते गारि पड़त अहाँके। तऽ हम छोड़ि देबै? आँय, कनिका जे रहिते दिमाग लगेने, कनिका जे अहाँके रहिते पढ़ा देने, तऽ आइ अहाँके के बियाह भ जेतै। आब उ लड़का वाला सब कहे जब करबै त हम पढ़ले से करबै। बियाह शादी त कतुक भ जेतै, महज ओहि लड़का जरे जे भेल रहितियै ने त घर पूरा सपरि जेतै आ सब जिंदगी। काका कतऽ गेल छलियै? गेल छलियै कनि चौक दिसन, काम छै। बैसू ने चिंता। हुनका मकान बैसू ने। नहि कह ने, कनि जल्दीमे छियै। बियाह शादी हम सबके करबै भाई। हे एकटा लड़का है, इंजीनियर है के मागे, देखऽ में जे सुंदर है लड़का आ धन संपत्ति मारे है ओकरा आ पैसो कमा। अच्छा ठीक है कन्या, अभी तऽ हम सब हॉस्पिटल से लिया, हमरा सबके अभी तऽ अपने टेंशन है। अच्छा कोनो बात नहीं है, आबै छियै साँझमे ने तऽ बात करै छियै। बियाह शादी तऽ करबै के है बेटीके। आ कनिया के कथी कहलक ये डॉक्टर? डॉक्टर कहलकै खून पेशाब में कनि प्रॉब्लम छै। ए चल बा। हे साँझ में आबि कऽ भेट। हाँ। देखलियै उ पढ़ल लिखल है, ओकरा जो लड़का जरे बियाह भऽ जेतै तऽ जिंदगी संभरि जेतै। दवाई टाइम से खाइए, कहलको डॉक्टर टाइम टाइम पर सब लिखल। काका। हाँ बौआ। कतऽ गेल छल अंशा के लऽ कऽ? गेल छलियै अंशा के हॉस्पिटल लग के। तऽ कथी कहलका डॉक्टर? डॉक्टर कहलकै एहन कथू नहि है। हाँ। आ ताले दवाई देलकै, कहलकै खाइ ले, रिपोर्ट औतै तकर बाद कहि देतै फोन कर। अच्छा हेतै ला काका तऽ। हेतै ला, चल। ए डॉक्टर के रिपोर्ट नहीं एलो ना, ई रिपोर्ट तोहर काल भऽ जेतौ। रसीली। हाँ भौजी। आब तऽ अहाँके भैया आबऽ वाला है। हाँ। जेहने जे अहाँके भैया अयतै हाँ। तेहने सबसँ पहिने अहाँके बियाह करबै आ तब अठीबा के। दुनू कोई के जे बियाह भऽ जाय तऽ हम चैनसँ रहबै बैठल, अहाँ टेंशने दू। ये भौजी एकटा बात कहू? कहू ने। हे पहिने भैया के बियाह कर देबै, खूब से नाचि उचि लेबै आ तब हमर बियाह करब, तऽ हम ससुरा चलि जेबै। कैला ये उदामे घूरऽ लागी अहाँ दुनू भाई बहिन के? भौजी उदाम केला घुरबै। सुनू ने। कहू ने। भैया से अहाँके बात करऽ पड़त प्यार से। प्यार से उ तऽ हम करिते रहै छियै। तू करा ना मुँह से टेर के ने। कहाँ छी मुँह टेर? दिमाग घूम जतो। देखो भौजी, भौजी हम एगो लड़की से ना प्यार करै छी। कथी? सच भैया हौ किया नहीं देख हमें कते सुंदर। आइए अठीबा कत पसंद कर लेलिए, केहन है? कथी नाम है? ओकर नाम है अंशा। हाँ। हाँ। हमरे जोरे पढ़ी छले पहले, आ उ गांव में रह गेली, हम चल गेली बाहर। हाँ। माय जी कते सुंदर होतै, हम ओकरा जरे बियाह के बाद बड़ खुशी से रहबै भौजी। आई सच कहै छी। सुन लबरी कहाँ के यौ तब कोनो छौरा के पटै ने। हाँ, कोनो भैया। हमरा से बेसी ये खुश होई, पहले बात तो सुना। अठीबा। हाँ। लड़की आबऽ वाला नहीं है, एक दिन आई आनती कतौ देख लेती है रास्ता पेरा। भैया हमरा ला चला गाछी में देखा दिहा। वही टोला पर के जे हगना बुढ़वा है तेकर बेटी अनसा चिन्हियो यहाँ से। हगना ये छोटे छोटे बुढ़वा है तेकर बेटी? हाँ। हे बहुते दिन पहिने देखने अच्छा छियै। तो बात आप देख ले बाद में, हम एकटा बात कहै छी, हमरा ओकरा से बियाह करे के भैया से बात चलाओ फाइनल करू। ओहि ला अहाँ कैला टेंशन लै छी, आइए जाइ छी फोन करे लागी आ सब बात कहि दै छी। बस देखी तोरा से पहले हमर बियाह हो। तो वही ला त हम खुश छियै, तोहर बियाह में हम बहुत नचबै आ तब हम अपन बियाह करबै। कहली कि भौजी हम भैया कभी आबी ला बुझलिए। सोचल सपना पर यहाँ पानी हमरा फेर दे। कहि दिया जाइ छियै। उठ रे, उठ ना। उठियो केना मारी भैया, भने घर वाली है तो तब बुझियो हो। गोदिया गई भरि घर के काम हम अकेले करै छियै आ एकटा जोन की है से खाली बौआई में सकैया, औरो कोनो काम नहीं। ए भौजी कथी कते भन भनाइ छी, की है हाल खबर? देखै नै छियै केना छियै से। अच्छा एकटा बात कहू तऽ। कथी? एगो बात बुझलियै अहाँके? अहाँ जकाँ हम मौगी मेहर जकाँ नहि रहै छी अटका फटका में लगल। कहू ना मार बहिन के सब दिन हगना बुढ़वा नहीं है। हाँ। ओकरा बेटी के ब्लड कैंसर भऽ गेल है। अंशा के? हाँ। गोदिया गई ये केहन बात बजै छी अहाँ, वएह दिन तऽ कते नीक छलैया। पागल छी अहाँ भौजी, जे हॉस्पिटल में चेक करेलकै ये ना ओहिमे हमर साथी काम करे है। वएह के कहलक? हाँ हमर साथी कहलकै जे ओ लड़की नहीं रहाओ तकरा ब्लड कैंसर है। ये से तऽ हम देखली ओहि दिन मारे दवाई सब लऽ के आबै। आ ओतना ही नहीं ओकर बियाह ओहि टोल के अठीबा नहीं है। हाँ। जरे होय वाला है। अठीबा जरे? हाँ लव करै छलै। गई दिया गई ओहि भला आदमी के तऽ जिंदगी बर्बाद भऽ जेतै ये। वएह तऽ ताहि दुआरे हम कहलियै जे ढिमकी भौजी के कहि दै छी, केकरो कहबै तऽ थोड़ी विश्वास करतै। अच्छा जाउ कोनो बात नहीं, हेतै जाउ लिअ एना से भौजी मारे तऽ। काम है हमरा। ब्लड कैंसर वाला तऽ नहीं बचै है आ कहीं जे ओहि अठीबा जरे एकर बियाह भऽ गेलै तऽ ओकर तऽ जिंदगी खराब भऽ जेतै। गई दिया गई।